जेना बुझियौ जे ई ई ब्लू कलर के एकटा हमर टी शर्ट छै, इएह छै वायरस भऽ गेलै मानि लिअ, है ने? जखन जे ई वायरस एकटा व्यक्ति के शरीर में प्रवेश करै छै, इन्फेक्शन शुरू होइ छै, तऽ भऽ सकैए कतहुसँ 10टा या 20टा या 100टा वायरस शरीर में प्रवेश कऽ गेलै। ओहिमे सँ 10-20टा वायरस तऽ मरि गेलै रस्ते में, आ 50टा वायरस या 100टा वायरस या हजारे वायरस मानि लिअ अहाँके ब्लड तक पहुँच गेल या लंग्स तक पहुँच गेल। तहन की होइ छै जे अहाँके 2-3 दिन 4 दिन के अंदर में ओ वायरस सब मल्टीप्लाई करै छै। है ने? ओकर जे छै से मल्टीप्लिकेशन में कॉपी सब बनै छै, नया वायरस 2टा से 4टा, 4टा से 16टा, एहि हिसाब से बनै छै। तहिया कहै छलै रक्त बीज, एकटा खून से हजारों बनि गेल। जी। तो ओहि किसिम से बनै छै आ ओकर खरबो के संख्या में। जहन कोनो व्यक्ति के, जहन हम अहाँ देखै छी ओकरा बोखार आबि रहल छै या विभिन्न सिम्टम सब आबि गेल छै कोनो भी वायरस के इन्फेक्शन के, तऽ मतलब में मतलब छै जे ओ व्यक्ति के शरीर में खरबो के संख्या में ओ वायरस पार्टिकल सब छै। तऽ आब ई सोचियौ जे 2 दिन 3 दिन के अंदर में खरबो वायरस बनि रहल छै। 10टा वायरस है या 1000टा वायरस हो, खरबो बनि रहल छै। तऽ ई जेना भेलै एकटा फैक्ट्री भेलै, फैक्ट्री के तौर पर काम होइ छै बॉडी के अंदर में वायरस जे छै से मल्टीप्लाई करै छै। आब सोचियौ कोनो कंपनी में टी शर्ट बनि रहल छै आ ओहिठाम 4 दिन के अंदर में 1 खरब टी शर्ट बनि गेलै या 10 खरब टी शर्ट बनि गेलै। तऽ ओहि दौरान की होइ छै ने जे हरेक टी शर्ट में सेम टू सेम अहाँके नहि बनतै। किछु टी शर्ट सबमे जे छै से आब ब्लू के जगह पर भऽ सकै छै जे पर्पल भऽ जाय या ब्लू के जगह पर ब्लैक भऽ जाय या एकर डिजाइन में किछु चेंज भऽ जाय। मतलब भऽ सकै छै खरब में सँ किछु हजार टी शर्ट जे छै से अहाँके ओ परिवर्तित भऽ जेतै। तऽ तहिना जे छै से बॉडी में जखन जे मल्टीप्लिकेशन भेलै एते ज्यादा परिमाण में, मात्रा में, तऽ ओ किछु वायरस जे छै से ओ चेंज भऽ जाइ छै। ओ सब तऽ बेचारा खत्म भऽ गेलै। कहियो काल के की होइ छै ओहिमे सँ 5% 10% एहन डिफेक्टिव निकललै जो डिफेक्टिव तऽ निकललै लेकिन ओ शरीर में सर्वाइव कऽ गेलै, यानी कि ओ अपन पेरेंट्स सँ कमजोर छलै हा, शरीर के कोनो भाग कमजोर छलै तऽ अच्छा ओहिसँ नहि भेलै। ई ओकरा में एहन चेंजे एलै जे ओ शरीर में तऽ सर्वाइव कऽ रहल छै आ साथ में जे पेरेंट छलै ओकर, जकरा सँ ओकरा सेम टू सेम करबाक छलै, ओहिसँ किछु चेंज भऽ गेलै। 100% तऽ नहि लेकिन 10% चेंज भऽ गेलै। इएह जे छै से एहि हिसाबसँ वेरिएंट हम अहाँ कहै छी जकरा जे ओ छै तऽ ओही फैमिली के टी शर्टे छै, ओहोमे किछु देखबै तऽ अहाँ कहबै हँ इहो वएह चीज छै, लेकिन ओकरा जहन सूक्ष्म अध्ययन अहाँ करबै तऽ देखबै जे नहि ई अलग छै आ काजो ओतबी करतै। इहो टी शर्ट हमरा पहिरऽ के छै, ओहो टी शर्ट पहिरऽ के छै, तऽ लेकिन वेरिएंट के उत्पत्ति जे छै से एहि